हम भारतक लोक भारतके एकटा सम्पूर्ण प्रभुत्व सम्पन्न समाजवादी पंथ निरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनेबाक लेल आ एकर समस्त नागरिककेँ सामाजिक, आर्थिक आओर राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म आ उपासनाक स्वतंत्रता, प्रतिष्ठा आ अवसरक समता प्राप्त करेबाक लेल आ ओहि सभमे व्यक्तिक गरिमा आ राष्ट्रक एकता आ अखण्डता सुनिश्चित करऽवला बन्धुता बढ़ेबाक लेल दृढ़ संकल्पित भऽ अपन एहि संविधान सभामे आइ दिनाङ्क 26 नवम्बर 1949 ईस्वी मिति अगहन शुक्ल सप्तमी सम्वत 2006 विक्रमीकेँ एहि माध्यमसँ एहि संविधानके अङ्गीकृत, अधिनियमित आ आत्मार्पित करैत छी।